छु मैं। बाबू। हाँ। मौसी जरे शादी कऽ लेलकै। है, मौसी जरे शादी कर लेलकै? हाँ। रे पगला गेलन तू? मैं तू पगला गेल, हम सहिए कहै छौ मैं। रे मौसी जरे केना शादी कर लेते बाबू? कऽ लेलकै। तू देखलिया? देखलियौ तें ने कहै छौ। हे भगवान, केना शादी कर लेलकै हमरा बहिन से? चलता कता पर देख लिया? ई रास्ता में देखलिए तो लोग ले घर पर। चल तो, चल तो, बाप रे। मुस्कान में यहाँ के जादू कोनो छुपल, ये मुस्कान में यहाँ के जादू कोनो छुपल, दिल भऽ गेलै दीवाना जहिया साने ना लड़ल, ये दिल भऽ गेलै दीवाना जहिया साने ना लड़ल, मुस्कान में यहाँ के जादू कोनो छुपल। ये साली जी। की जीजाजी? देखू, आब जीजाजी हमरा नहि कहू। आब अहाँके हम घर वाला भेली, पति भेली। जीजाजी के आब छोड़ि दियौ, आब हमरा से कहियौ से। जीजाजी। हाँ, फेर देखी, फेर देखी। दे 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 सैया जी। हाँ, सैया एकटा जी। बात कहू? हाँ, कहू। दीदी अगर ई सब देखत तो की सोचत? हा। अरे दीदी कथी सोचते? कुछो नहीं सोचते। हमरा तो बड मार गाली देते। अरे कथी ला मारते? दुनू आदमी प्यार करै छलियै ना, आ प्यार करै छलियै तऽ एक दूसरे के बिना रहि नहि सकै छलियै, तें दुआरे आब शादी के बंधन में बंधि गेली हन। दुनू आदमी खुलि के बात करबै, खुलि के रोमांस करबै, खुलि के प्यार मोहब्बत उहे करबै। दुआरे तो हम अहाँ से बियाह कर लिए कि अहाँ हमरा से खुल के बात करू, खुल के रोमांस करू। हाँ, आ ओनाहिते जले वाला जलते रहते की जीजा साली राजी तो का करेगा काजी की। ओहि सबके टेंशन फिकर अहाँ नहि लिअ, जीजा अहाँके हमेशा तैयार रहत। जीजा नहीं, सैया। अरे अहाँ के कहै छी। ओ। बुझलियै? हाँ। हाँ, चलू चलू। ओनाहितो देखै छी कते धूप है कन, गर्मी है कन, ओतऽ घर पर जाके आराम करब। अरे कोन फुटवा, कहाँ है अगला में मौसी रे? पापा कहाँ तोहर? आ तू रास्ता में छै मैं। रास्ते में? तो रास्ते में रह गेला? तू कतौ रुकल है तो हम की करे? मैं नहीं एलै। रुकल होते हुं पर जा आदमी सर रहते दोसर अगना के तखी कहते एकर खानदान कैसे ने एकर बहिन एकरा घर लाथे बियाह कर लेलकै। तो ना चल गई तो हमने क्या लियो मैं? रे तू घर में देखियौ, चल गई तो। एकटा ई घर भेल, एकटा ई घर भेल, देखियौ ई भनसा घर भेल, ई सब देखियौ, ई अपन घर द्वार भेलै, सब कुछ भेलै, ई है प्रॉपर्टी, देखलियै? गे दैया, गे दैया, गे ई कर फुटवा, तू की की कहली रे? कथी कहलियै? एक बेरा तभी धन हो देख रे छियै बियाह केलियै हम तोरा बहिन से। हाँ? गे छौरी गे, तोरा कहूं नहीं मिले गे, हमरा घर उजारे ला मिलल तोरा बहिन के, कहीं बहिन के घर उजरल कहिया? किया कि हम जीजाजी से प्यार करे छियै छलियै, ओहि दुआरे हम बियाह कर लेलियै। हे भगवान, गे त जीजा जी मिलल हो हमरा, देखता बेटा है का एते टाका से बियाह। मौसी की केली तू? ए मुर्गा मौसी की बाबू केली? अबै। रे मौसी आब नहीं कही, आब तू मैं कही एकरा, मैं मैं कही। हट करो हमरा घर ला से, हट करो। किया? हट किया? करो, हट हम करो। तो घर वाला है। नहीं नहीं नहीं, हट करो। ना ना। ये तोहर जीजा जी हम, घर वाला नहीं हम। जीजाजी नहीं है, बस ये माथा में से गलतफहमी हटा ले तू। तू हटा ले। पहिले जीजाजी छलै, लेकिन आब दुनू जे है से आब बन गेलियै। तोरा एको ठो दिमाग नहीं काम कर जे तू बहनों से बियाह कर तू तो जानती कि हमर बहिन है तो तू केना चली गेली बियाह कऽ के? लाज शरम तनको भेल कि नहीं से कहता हमरा आँय? तो हम घर नहीं उजाड़े छियो तोहर, तू खुश रह, हमहू खुश रहबो ई घर में। गई केना खुश रहबै गई? दुनू बहिनी छी, दुनू बहिनी एगो घर वाला पर केना रह सकलियै, एक अंगना में रह सकलियै? तोरे माथा लगा तो तू अपन। तो हम की करू? हमर दिल चल गेल जीजाजी को बउआ जरा हम बियाह कर लेलियै। कितने बार कहू एकटा बात के हम? ए तो पूरा दुनिया में कोनो छड़ा पर तोरा दिल नहीं हलो, हमरा ना। घर वाला तोरा मिलल? हाँ। आँय? हाँ। गए आब कथी तू अथी तू तू में करै छी? तू बियाह कऽ लेलियै तऽ बियाह कऽ लेलियै, अभी हमर बहू भेलै की, बुझली? आ तू बीच में दखल अंदाजी नहीं करी। सुनू, हम अहाँके कहै छी जतऽ से लेलियै ओतऽ एकरा पहुँचाइयो। बाबू के खाना पीना बनावे के दिक्कत होइत होतै। अहाँ हंसी मजाक छोड़ू आ एकरा लेके हंसी जाउ। मजाक नहीं करै छियै, हम बियाह कतौ करै नहि छियै। जेबै यहाँ से। की कऽ लेलक बाबू? पहुँचा दक ने बाबू। कतऽ पहुँचा दी? नाम गिनाबै छ की? नाम कथी गिनेबै रे? ए, आब तोहर में हमरा नहीं पसंद हो, एको अथी नीक नहीं लगै, भुटिया मुटकी हाँ। फुलैया। हमरा तऽ पातर छितर लड़की चाहिए हन, जेहन हमर साली है, खूबसूरत हीरोइन नहीं तेहने लड़की देखी, चाही छलै। आइ- देखियौ आइ हमरा मे भेट गेलै। तोहरा बहिन के कोनो गलती नहीं, उ त पगलाइए गेल है, तोर बापो पगला गेल है। एकरा मार के कोर फुटल, कोर फुटल तोरा, बोल बच्चा तोरा, बोल बच्चा तोरा, बोल बच्चा ना। गे तोरा एको ठो दिमाग नहीं काम फेर कर, फेर एको ठो कहै छै, दिमाग नहीं काम कर। हमरा बहू के तू हाथ नहीं लगा सक। सकै छी। रे तोहर बहू कथी के? बहू तोहर कथी के? हम छियौ, तोहर साली हौ, बियाह साली के लिए हौ। हम मंदिर में सेनो डाललिए हन, कोनो उठा के नहीं रोड पर से लऽ लियै हन। चल चलू ना, हमरा बड़ गर्मी लगे बाहर में। नहीं नहीं नहीं, हियाँ पर देखो, हम अहाँके पहले बार समझाबै छी कि अहाँ एकरा छोड़ि देब। ई झूठो फूसा के मंदिर में चाहे कुछो उ बियाह शादी केला से कोनो काम नहीं छै। अहाँ हमरा कते अच्छा से बियाह कऽ के लायल छली बर बराती ले जाके, तऽ अहाँ हमरा कहै छी कि तू नहीं नीमन लगै छै, हमर बहिन अहाँके नीमन लगैया। हाँ, ई हमरा बड़ नीक लगैया। जो तू दुनू जो निकल जो हमरा घर से। चलू तऽ। चल। ये घुसि गेलै ना घर। कथी करबी बाबा रे? सुन, कथी कहै छौ? चल नाना के बोला करब जी, छौरी बात नहीं माने वाला है। ना ना के? हाँ चल। चल। देखी बा, गेट बंद कर लेलकै, चल। सीताराम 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 कहिए, सीताराम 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 कहिए, जाहि विधि राम राखे ताहि विधि रहिए, जाहि विधि राम राखे ताहि विधि रहिए। देख, बेटी रहै छै अङ्गनामे तऽ कते नीक लागै छै। आँय, अरे एगो बेटीके तऽ बियाह शादी कऽ देलियै तऽ ओ तऽ अपन सासुर गेलै, आ कुमरकियो बेटी जे रहै छै तऽ नीक लागै छै। आब ओहो जिद बान्हिके कहलकै हम जीजा गाँव जेबे करब, जीजा गाँव जेबे करब। नेमहनमा अयलै आ लऽ कऽ चलि गेलै। आँय, कहलकै बाबू जाइ छी आ ओतऽ आम खेबऽ, आमके सीजन हइ, आम खेबऽ, लीची खेबऽ। आ से देख, जिद बान्हिके कने कतबो मना करैत रहि गेलियै तैयो नहि मानलकै हमर बेटी। तैयो नहि मानलकै आ एको रत्ती हमर बेटी बुझलकै नहि। बाबू। दाइ गे, दाइ। बाबू, बाबू। गे फुलगिनिया, गे गे, की भेलौ गे? किया कानै छी? आँय? बाबू। बौआ देख, अरे गंजिए में एलही दुनू माय बेटा। आँय? बाबू। की भेलौ रौ? आँय, अरे मौसी गेलौ ओतऽ पहुँचलौ? मौसी जी बियाह कऽ लेलकै बाबू जे रे। मौसी बियाह कऽ लेलकौ बाबू जरे? ओ। अरे बाइ, ई की बात सुनि रहल छियै? हाँ बाबू, सही है कोई है। की भेलै? हम चले बथानी में बैठा तो गेले झूना लाल दौड़ते दौड़ते, म्या गे म्या गे। तो हम कहलिए की भेलौ रे? तो बाबू बियाह कर को मौसी जोरे। मार बाई, देख हा। हम देख। कहले कि जरा झूठ बोले तो कोई चल ना घरे जाके देखिए। नहीं लिए घरे अगरा में एकरा मारे लगली, तू झूठ बोले छे, हमर बहिन में नहीं एहन खानदान के हम सब नहीं छी और बहिन नहीं बियाह कर सकले। तेहन में छौरी आने मन में दुनू चलि आलो अगना में। बुझै बुझी, एक बहिन दोसर बहिन के घर उजाड़े ला चलि गेलै। आँय, ओकरा के कहलकै बियाह करे ला? आँय आइ गे, एतऽ से हमरा कहि के गेल झूठ फूसकर बाजि के, कहलकै कि बाबू ओ आम के सीजन है, लीची के सीजन है, जाय दे हमरा बहिन गाँव। आँय, ओतऽ आम खायब, लीची खायब, आ ओतऽ जाके बियाह कऽ लेलकौ नमहर माजरे। केतबो समझलिए, बुची तू घरे चलि जो, तुम्हार बहिन छे, तू जीजाजी से बियाह नहीं कर सकल तो ना हम बियाह भगवान। प्यार करै छी, हम बियाह करबो। हे भगवान, की सोचने छलहुँ? बड़की बेटी के बियाह कहिए देलहुँ राजि माजि के, छोटकी बेटी रहि गेल, ओकरो बियाह शादी कऽ कऽ फ्री भऽ जायब, आ से देखक एक बहिन दोसर बहिन के घर उजाड़ि देलकै। आँय, उ जे बियाह कऽ कऽ ओतऽ रहतै तऽ बड़की बहिन के की हाल हेतै? आ एतबे नहीं बाबू, हमरा दुनू के अंगना में छोड़ देलका, गेट लगा देलका कि अहाँ सबके जे मन हो से तू कर, हम नहीं जाए वाला छियो बता से। एहन बात कहलकौ? हाँ। चल चल, अखनी के अखनी जाके आ नमहरवा के हम तेहन बात कहै छै टिका ले। आँय, आ ओहि छौड़ी के हम खींचने खींचने नहि लऽ के चलि गेलहुँ तऽ फेर हमरो नाम चुनालाल नहि। आँय, की बुझैया हमरा? ओकरा ओन्ना छोड़बै हम बाम नहि खसै वाला छै गै। चल अखन के अखन, अखन के अखन चल, आ नमहनमा के आ ओहि छौड़िया के हम नहि सबक सिखेलहुँ तऽ फेर हमरा कह। आँय, की बुझैया? चल चल तऽ तू। साली जी, अहाँ उदास किया छी? आइ अपन सबके सोहाग राति तऽ खुशी खुशी मनेबै ने। धूर, हमरा तऽ डर से हालत खराब या। अरे एहिमे डराइ के कोन बात है? आँय, दीदी जे खिसिया के गेलखिन आ कहूँ हमर नैहर पहुँच जेतै आ बाबूजी से कह देतै सब बात, उ तऽ आके हमर चाट डेंगारी से मारतै ना। अरे कथी ला मारते? आँय, आब बियाह कऽ लेलियै, बियाह के बाद आब छुटम छुटा भऽ सकै है। घबराउ नहि, घबराउ नहि। देखियौ, आइ दुनू आदमी के सुहाग रात है, ताहि दुआरे प्रेमसँ पूरा तन मन धनसँ हमरा अहाँ अर्पित कऽ दियौ, हम अहाँके अर्पित कऽ दै छी। की हमरा बड़ डर लगैया, तू अखने हमर दिमाग नहीं खाउ। बुझियौ, ई कोन बात भेल? के बुझै है? आँय, हमरा बड़की बेटी के घर उजाड़े ला ई छोरी आयल हन। हे नेमहनमा छियै, आय नेमहान, के मारिया, के मारिया नेमहान? घर में से बाहर। आय नेमहान, आय निकालू कि नहि घर से? बाहर, बाहर निकलू अहाँ। ई की सुनि रहल छी हम? ई की सुनि रहल छियै? जे सुनि रहल छियै ने, सब ओ छोड़ि सही सुनि कहाँ रहल छियै। ओ छोड़ि, पहिले ओ छोड़ि के ला, छोड़ि के पकड़ के ला। की भेलै? रे रे, तू जे, तू जे, बाबूजी, ई की सुनलस? की सुनलियो? हाँ? तू ई अपने बहिन के अपने से तू घर उजाड़े ले एली हन? हाँ? घर उजाड़े ले एली गे? हम के घर उजाड़बे केकरो? हम इनका जीजा से प्यार कर छियै, बियाह कर लेलियै, दिमाग नहीं खाओ। मारे तो हाथ नहीं उठाओ तू। सोजा हम सोच हट के रहो हमरा से। हट के की रहिए गे? हाँ? की रहिए गे? ये द्वार तू हमरा बहाना बना के ला ओतऽ से। हाँ? काली ओतऽ जाइ छी तऽ लीची खायब, आम खायब, आ तऽ आबि के बियाह करब। बड़का बड़का आम लीची बियाह खाइ करब। आले एता, हमरा घर वाला के आम लीची अहाँ खाइ के छलै। अहाँ केहन भऽ गेलहुँ? एतेटा बेटा भऽ गेल आ तब जाके अहाँ बियाह शादी करे लए चललहुँ हन दोसरा। बाबूजी, हम एकरा से प्यार करै छलियै, ताहि दुआरे प्यार के चक्कर में दुनू आदमी बियाह कऽ है, लेलियै, दूसरे के बिना नहि जी बियाह सकै छियै। बियाह के की बुझै छियै अहाँ यौ? हाँ, खेल मियाँ के टोपी छियै? बियाह कऽ लेलियै, अपना मर्जी से बियाह कऽ लेबै। केकरा से? अहाँ से देती पूछे, अहाँ करा देती बियाह, है, कन्यादान करा देती। अहाँके अहाँ। के छली? के छलै? हमर साली छलै। साली छलै? हमर पहिले बेटी छलै। हाँ, हमरा से एक बेर पुछलहुँ? किया यहाँ से पूछी? अहाँ से कहतियै, पूछती कि तऽ अहाँ करा देतियै बियाह। अछैत पत्नी है। वो हमरा नहि नीक लगै है, भुटिया मोटकी नहि नीक लगै है। हाँ, आब केना नीक लागत? नहि नीक एगो लागत। धिया पुता जन्मा दियौ तकर बाद कहियो नहि नीक लागत। हाँ, एने काम कर छी। ऐ छौरी के लाज होय के चाही बाबू। हो, ऐ छौरी के तनको लाज विचार भेलै बेशर्मी के? बेला जी। नमा, एगो बात बताओ, बियाह बियाह जे करै छियै, बियाह बियाह की छियै बियाह ये? हाँ, अपना मन से सिंदूर भरि देलियै मांग में, भऽ गेलै बियाह, भऽ गेलै। हाँ यौ, बियाह के विधि विधान से होइ छै, ओना नहि होइ छै। हाँ, 10 गो समाज रहै छै तब बियाह बियाह भेलै। आब अपना मन से जे बियाह कऽ लेबै। आ एते लोक जे उड़हरि जाइ है लऽ के, तऽ ओ नहि बियाह भेलै? है, ओहि बियाह के हम मानता नहि दै छियै। मानता नहि। उएह बड़ा अहाँ चाहै छी बाबत? हाँ, एते लोग पानी में डूब जाते त इहो जाकर डूब भाई, जाते। तू चुपचाप रह, तू हमरा तू सोहाय नहि छै, नहीं तू तऽ। नजर के सामने से हट के रह। देखू ने माँ, एक बात सुन लिअ हमर, अतः बैसू। देखियौ, हम अपना बड़की बेटी से बियाह कऽ देलहुँ, आँय, तऽ ओकरे लऽ के ने जिंदगी निमाहबै यौ। आइ एतेटा बच्चा भऽ गेल, अहाँके बेटा भऽ गेल, आ तब एकरा छोड़ि के, अपन पत्नीके छोड़ि के आ सैर साथे बियाह करबै, लोक की कहत? हँसबे दुसबे करत ना। आँय, देखू ने माँ, अहाँके जब हम अपन बड़की बेटी दऽ देने छी तऽ ओकरे लऽ के जिंदगी निमाहू। आँय, हमर छोटकी बेटी यऽ, ओकरा हम दोसर ठाम विवाह शादी करबै, ओकरा पाछाँ अहाँ छोड़ि दियौ, छोड़ि दियौ अहाँ नमहर, हाथ जोड़ै छी अहाँके। बाबूजी, हाथ किया जोड़ै छी? केना नहि अहाँ जोड़ू? तऽ बड़ बुजुर्ग छी, तऽ हमरा सामने में किया हमरो हाथ तऽ जोड़ै नाक छी? कान कटत नहि यौ। आँय, गाँव समाज के हमरो लोक सब सुनत तऽ की बाबू, तू कहतै? खराब काम करे छै तब ने हाथ जोड़े छै, मजबूरी में नाना। गाँव समाज के लोक सब हमरा सुनत तऽ की कहतै? देखब, अकर छोटकी बेटी आबे ओकरे जमाय साथे उड़हरि गेलै, उड़हरि गेलै, बियाह कऽ लेलकै। आँय, अछैत बड़की बेटीके रहैत आ ओकर जमाय छोटकी बेटीसँ बियाह कऽ लेलकै, लोक दुसबे करत ना, हँसबे करत ना। अहाँ चाहै छियै कि हमर इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सब मिट्टीमे मिल जाए? आँय, देखियौ, आब जे भेटल ओकरे लऽ के खुश रहू अहाँ। आब जे चाहबै कि हम एकरा छोड़िके हम दोसर बियाह कऽ ली, ई किनो नहि भऽ सकै हइ। अरे नहि, हमरा बेटीके मुँह देखैके नीक लागैए तऽ कमसँ कम अपन बच्चोके तऽ मुँह देखू, ओकरो देखके तऽ जियू। हँ, आ हमरा बेटिएमे की खरापी हइ, अहीँ कहू ने? कथीके नहि हुनर हइ? खाना पीना बना कऽ नहि दैए कि अहाँके टहल टिकोरा नहि कऽ दैए की नहि कऽ दैए, कहू अहीँ? हँ, कोनो चीजमे कमी करैए? से अहाँ एहन किरदानी करै छी, एहन कदम उठबै छी अहाँ? बाबूजी, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै, हमरा माफ कर दिया बाबूजी, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै। माफ हम नहीं समझ पेलिए, जाने अनजाने में हमरा से भूल भऽ गेलै, हमरा माफ कर दिया। सुन सुन ना, हमरा माफ कर दिया, सुन ना। नहि, हम अहाँके माफ करब, अहाँके आइ माफ कर देब। बियाह नहि एहने किरदानी करबै? अहाँके कोन जरूरत रहल हमरा बहिन से शादी करके? हमर बहिन तऽ पागल छेबे करे, अहाँ किया पागल बनि गेलियै? अहाँ तनको समझलियै कि हमर एगो पत्नी है, एगो बेटा है, आँ? आ तब जाके अहाँ गलत कदम उठा हमरा बहिन से शादी करलियै, अहाँके की माफ कर दिए? उएह ने, उएह ने, अहाँ पर हम कते विश्वास करै छलहुँ। कोनो काज रहै छल हमरा घरके तऽ अहाँके हम जमाए नहि समझै छलहुँ, अपन बेटा समझै छलहुँ। पाहुन, ई काज करबा दिअ, ओ काज करबा दिअ। आ एकरे इसकुल कॉलेजके कोनो काज रहै छलै, पाहुन कनि लऽ कऽ जइयौ, इसकुल कॉलेजके काम करबा दियौ। आ तब हमरा साथे एते बड़का विश्वासघात कऽ देलहुँ। अरे, ई तऽ नाबूझ छेबे छलै, कमसँ कम अहाँ तऽ बुझनुक छलहुँ। आँय, आ तब आइ एते बड़का कदम उठा देलियै अहाँ, कते बड़का गलती केलियै अहाँ। आँय, अहाँके गाँव समाजके लोक सब सुनत तऽ ताने मारत ने यौ अहाँके। जे भेलै से भेलै पाहुन, आइ तारीखके बाद एहन गलती नहि होइके चाही, बुझलहुँ? ठीक है बाबूजी, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै। आ चलै छी हम। सबसे बड़का बात एकर गलती छै। आँय, ई हमरा कुछ घर पर कहि के आयल आ तक कुछ कऽ लेलक। लऽ के जाइ छियौ, जो दाइ। हाँ, जा। ओरिया बाबू, के एकरा ले जा। लेके जा। आइ तारीख के बाद तोरा हम एतऽ नहि आबै देबो। चल चल। आँय, इएह काज करे दुआरे तू एलियै तऽ? इएह काज करे दुआरे? देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, आँय, केहन केहन लोक सब भऽ गेलै। बुझियौ तऽ हमरा से कहि के एलै हमर छोटकी बेटी, जाइ छी बहिन गाँव, बहिन गाँवमे आम सब खायब, लीची खायब। आ एतऽ आबिके देखियौ, बहिनो साथे बियाह कऽ लेलकै। आँय आइयो, एक बहिन दोसर बहिनके घर उजाड़तै? ई नीक काज केलकै यौ? नीक काज केलकै? एना नहि करैके चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती ई केलक आ हमर नमहनमा केलक, तेहन गलती अहाँसब कखनो नहि करब। अरे, एगो पत्नी रहबे करए तऽ दोसर बियाह कखनो नहि करी, कखनो नहि करी।